नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। तऽ मुंबई के वानखेड़े स्टेडियम में भारत इंग्लैंड के नेल बाइटर my match में जे छै से 7 रन से हरा कऽ अहमदाबाद में न्यूजीलैंड के सामने जे छै से फाइनल में भिड़बाक तैयारी कऽ चुकलै। लेकिन की शानदार पैसा वसूल मैच, और हमरा लगैए जे क्रिकेट के इतिहास में एहिसँ बेहतरीन मैच शायद अहाँ सब देखने हैब। कारण एहि दुआरे जे एकटा हिस्ट्री क्रिएट करै छै भारत, जे कोनो टी20 नॉकआउट मैचमे एहिसँ पहिले कोनो टीम 200 स्कोर नहि करै छै और ताहि जगह पर 253 रन बनेनाइ। और ताहिके बाद तऽ हमरा सब सोचि रहल छलियै जे ई मैच तऽ बहुत शानदार तरीकासँ भारत बहुत सहजतासँ जे छै से एक तरफा जीत लेतै। लेकिन ओहो हो हो हो, एहिठाम तक इंग्लैंडके खिलाड़ीके जतेक प्रशंसा कयल जा सकैत अछि ततेक जे छै से प्रशंसा करबाक चाही। कारण एहि दुआरे जे अप्रत्याशित नॉकआउट, एहन तरहक नॉकआउट जे केओ कल्पना नहि कऽ सकैत छथि। आओर खास कऽ दुनू टीमके ग्राफ अगर देखबै तऽ लगभग लगभग पैरलर, पहिल गेंदसँ लऽ कऽ अन्तिम गेंद तक, लेकिन अन्तर जे छै से छोट छोट केमियो। आओर ओहिके बाद ओ संजू सैमसनके जे ओ हार्ड हिटिंग, पछिला मैचसँ लऽ कऽ एहि मैच तकके जे इनिंग, ओफ, मतलब एहिसँ बेहतरीन सेमीफाइनल या एहिसँ बेहतरीन जे छै से नॉकआउट गेम प्रायः अपना सब नहि देखने हैब। की शानदार पारी भारतके द्वारा, की शानदार पारी इंग्लैंड के द्वारा। एक बेर फेर अभिषेक शर्मा फ्लॉप, लेकिन तकरा बाद ईशान किशन और संजू सैमसन के बीच में जे जबरदस्त साझेदारी, और ओहिके बाद एहिठाम टीम मैनेजमेंट के चतुराई जे 3 नंबर पर सूर्य कुमार यादव कप्तान कप्तान अपना आपके पाछा करै छथि और ओहिके बाद शिवम दुबे के एहिठामसँ पठाबैत छथिन। और शिवम दुबे के ओ शानदार पारी और ओ रन स्कोर जे छै से लगातार आगाँके तरफ बढ़ैत गेलै, बढ़ैत गेलै। और ताहिके बाद फेर छोट सन पारी, इफेक्टिव पारी जे छै से ओहिठाम सूर्य कुमार यादवके, हालाँकि मात्र 11 रन बना कऽ 6 गेंदमे 11 रन, लेकिन ओहिके बाद फेर हार्दिक पांड्याके 12 गेंदमे 27 और खास कऽ 7 गेंदमे 21 रन तिलक वर्माके। हमसब जखन जे छै से ई मैच देख रहल छलहुँ हेँ तखन एहि बातके चर्चा कऽ रहल छलियै जे जीत और हारके जे अन्तर छै ओ 7 गेंदमे 21 रन तिलक वर्माके, ई भऽ सकै छै जे शायद ई छोट सन पारी एतेक प्रभावकारी रहतै जे इएह जीत और हारके अन्तर करतै। बिल्कुल वएह चीज भेलै। और ओहिके बाद जखन ई पूरा पारी फिनिश होइ छै ताहिके बाद फेर इंग्लैंड, ओफ, की शानदार जे छै से इंग्लैंडके। और 22 वर्षके जे छै से अहाँके जैकब बेथल, मतलब की रचनात्मक शॉट, चाहे ओ रिवर्स स्वीप होय या फिर चाहे ओ फ्लिक केनाइ होय, मिड विकेट के ऊपर से छक्का, लॉगन के ऊपर से छक्का, या फिर जाहि तरहसँ जेम्हर चाही जतऽ चाही ओ प्लेस केनाइ गेंद के, चाहे एरियल शॉट होय या फिर प्लेसमेंट, मतलब अद्भुत एकटा भविष्य जे छै से इंग्लैंड क्रिकेटके एहिठामसँ नींव हमरा सब रखैत देख रहल छी जे 22 सालके एकटा लड़का डिफेंड 253 रनके टीम, सबसँ crucial match, knockout match, history repeat जे छै से भारत हिस्ट्री रिपीट केनाइ, हिस्ट्री डिफीट केनाइके नारासँ एहिठामसँ ई मैचमे आगाँ बढ़ि रहल छलै। लेकिन ताहिमे गेंद बाय गेंद जे छै से जो अपने सब देखने हेबै स्टैंडमे महेंद्र सिंह धोनी, जे अमूमन केहनो डिफिकल्ट पोजिशन सिचुएशन, माफ करब, केहनो मुश्किलसँ मुश्किल समयमे जे आदमीके हम अधैर्य होइत नहि देखने छलहुँ हेँ या अपना सब केओ गोटा नहि देखने हेबनि, हमसब महेंद्र सिंह धोनीके नोह खोटैत जे छै से दाँतसँ नोह चिबाबैत देख सकै छी। तऽ कोन तरहक जे छै से टेंशन मुंबईके वानखेड़े स्टेडियममे, पूरा बॉलीवुडसँ लऽ कऽ तमाम तरहक सेलिब्रिटी आइ एहि मैचके चेयर्स कऽ रहल छलाह हेँ। लेकिन ओहिके बाद जे खास कऽ भारतके तरफसँ जे खेल खेलायल गेलै ओ अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय। खास कऽ आइके मैचमे जे कैच, 2टा कैच कहि सकै छी, ओ अहाँके अक्षर पटेलके पहिल कैच, लगभग 24 मीटर उल्टा दौड़ कऽ गेनाइ और ताहिके बाद फेर सही टाइम पर अपन शरीरके वेट जे छै से आगाँ कऽ कऽ झुकनाइ, खसनाइ, डाइव लगेनाइ और ओहिके बाद फेर गेंदके पकड़ि कऽ। अमूमन होइ की छै जे जखन अहाँ एहन एतेक लम्बा दौड़ कऽ जाइ छियै, ओहिके बाद फेर अहाँ जखन डाइव लगाबै छियै, केहनी लगै छै तऽ गेंद हाथसँ छिटकबाक पूरा सम्भावना रहैत छै, लेकिन ओ चीज नहि भेलै और ओ मतलब बेहतरीन कैच अक्षर पटेलके। ओहिके बाद फेर जखन जखन मैच पूरा फंसि गेल छलै तखन पाँचम विकेटके रूपमे ओ अक्षर पटेलके ओ शानदार कैच आओर कैचके लऽ कऽ फेर गेंदके उछालि देनाइ आओर संयोगसँ बगलमे शिवम दुबेके ओ कैच पकड़नाइ, तऽ हमरा लगैए जे ऐतिहासिक मैच। आओर ताहिके बाद फेर एहिठाम नहि बिसरबाक चाही जे एहिठाम जसप्रीत बुमराह के ओ 4 ओवर, जे लास्ट के 2 ओवर जाहि तरहसँ जसप्रीत बुमराह दबाव बनेबामे जे छै से सफल रहला, ओ मैचके जे छै से रनके लऽ कऽ आगाँ गेलै। आओर ताहिके बाद फेर हार्दिक पांड्या के ओ अंतिम ओवर, ओ अद्भुत ओवर, जे ओवरमे मात्र 9 रन जे छै से ओहिठामसँ अबैत छै आओर पूरा मोमेंटम 20म ओवरमे शिफ्ट करै छै आओर ओहिठाम 30 रन बनेबाक जे छै से रहै छै ओहिठाम। आओर लास्ट ओवरमे 30 रन, पहिल 3 गेंद बहुत बढ़िआँ जे छै, पहिल गेंद पर रन आउट आओर ओहिके बाद ओहिठामसँ मैच बदलै छै। हालाँकि पहिल 3 गेंद जतबे सुन्दर शिवम दुबे डालने छलाह है, अंतिम के 3 गेंद पर छक्का और एकटा वाइड, लेकिन ई अविश्वसनीय, अकल्पनीय, ऐतिहासिक तमाम तरहक ज्योतिषीय प्रेडिक्शन, किछु गोटाके सही किछु गोटाके गलत, लेकिन जे छै से भारत इतिहास रचैत अहमदाबाद के नरेंद्र मोदी स्टेडियम में 8 तारीख के न्यूजीलैंड के संग जे छै से एहि नेल बाइटर माई मैच के बाद जे छै से ओहिठाम फाइनल खेलाइत जरूर देखते देखायल जेतै। दुनू टीम जे छै से अप्रत्याशित प्रदर्शन कऽ कऽ नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद पहुँचल है, चाहे वो भारत होय या फिर न्यूजीलैंड। न्यूजीलैंड तऽ एक तरफा जे छै से दक्षिण अफ्रीका के अनबीटन टीम के सुपड़ा साफ कऽ देलकै मैच में, लेकिन भारत के लेल जे छै से आसान नहि रहलै। शुरूसँ लऽ कऽ अंत तक लगातार जे छै से विन प्रेडिक्टर हालांकि जरूर जे छै से 90 और 10 90% दऽ रहल छलै भारतके, 10% इंग्लैंडके, लेकिन सच कही तऽ ई विन प्रेडिक्टर जे छै से ओ कतहुसँ सही नहि छलैए। कारण एहि दुआरे जे एक एकटा मैच, एक एकटा शॉट, एक एकटा गेंदके डॉट भेनाइ, एक एकटा गेंद पर सिंगल और मैचके मोमेंटम जे छै से बस ऊपर नीचा ऊपर नीचा जे छै से ओ ई सी जी के ग्राफके जेना चलै छलै। आओर हमरा नहि लगैए जे केओ गोटा एहन हेता पूरा भारतमे, चाहे ओ ऑन ग्राउंड होइत, चाहे पेवेलियनमे होइत, चाहे स्टैंडमे होइत, या फेर टेलीविजन पर, या फेर कोनो तरहसँ जे छै से मैच देख रहल होइत। अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय जे छै से ई प्रदर्शन, ई मैच। आओर एहिके बाद 8 तारीखके अंतर्राष्ट्रीय महिला दिवस सेहो छै, 8 तारीखके अंतर्राष्ट्रीय महिला दिवस, आओर ओहि दिनमे जे छै से एकटा की कहि सकै छी अप्रत्याशित जे छै से हिस्ट्री रिपीट आओर डिफीट करबाक लेल भारत तैयार अइ। जाहि तरहक प्रदर्शन, ओ शानदार प्रदर्शन जे छै से रहलै। जोस बटलर 17 गेंदमे जे छै से, हम स्टैट्स कने आब एक रति इंग्लैंडके बता दी, फिल शॉट्स 3 गेंदमे 5 रन, ओहिके बाद जोस बटलर 17 गेंदमे 25 रन, ओहिके बाद हैरी ब्रुक्स कप्तान हैरी ब्रुक अहाँके 6 गेंदमे 7 रन, तकरा बाद Jacob Bethell, oh my god, मतलब अद्भुत प्रतिभा और जे रचनात्मक शॉट के जे छै से आइ हमरा सब प्रदर्शनी ओहिठाम देखलहुँ हेँ। 8टा चौका और 7टा मैक्सिमम अर्थात छक्का, 48 गेंदमे 105 रन। और ओहिके बाद जे छै से बैंटन 5 गेंद में 17 रन, 1 चौका 2 छक्का। Will Jacks 20 गेंद में 35 और ई खतरनाक जे छै से ई Will Jacks के ओ शायद कैच छलै अक्षर पटेल के, माफ करब, हाँ शिवम दुबे और अक्षर पटेल के जे ई कैच Will Jacks के, एहिठामसँ मैच के मोमेंटम पूरा शिफ्ट भेलै। ओहिके बाद सैम करन के 14 में 18 और लास्ट में जोफ्रा आर्चर के 4 गेंद में 19 रन, जाहिमे 3 छक्का। तो ई इंग्लैंड के स्टैट्स, लेकिन बैथल के जे ओ इनिंग, ओकर तऽ जतेक तारीफ, जतेक ओकर प्रशंसा करी ओ मुश्किल। और चलैत चलैत जे छै से भारत के स्टैट्स 42 गेंद में 89 और एहि शानदार पारी के लेल संजू सैमसन के जे छै से मैन ऑफ the match, 8 चौका 7 छक्का। अभिषेक शर्मा एक बेर फेर फिसड्डी, 7 गेंद में 9 रन बना कऽ आउट। ईशान किशन शानदार 18 गेंद में 39 रन, 216.67 के स्ट्राइक रेट से। ताहिके बाद हालांकि शिवम दुबे रनआउट भऽ गेला, लेकिन 25 गेंद में 43 रन, शानदार नॉकआउट। और ई जे छै से डिफरेंस साबित भेलै जे मिडिल ओवर में खासकर पावर प्ले के तुरंत बाद जे छै से स्कोर लगातार कंटिन्यूटी में बढ़ैत चलि गेलै। ओहिके बाद सूर्य कुमार यादव 6 गेंद में 51, माफ करब, 11 रन, 12 गेंद में 27 रन हार्दिक पांड्या और 7 गेंद में 21 रन। ई अहाँके बहुत बड़का जे छै से की कहि सकै छी, सोना में सुहागा काज तिलक वर्मा, ताहिके बाद 2 रन अक्षर पटेल। तऽ ई कुल मिलाकऽ जे छै से 253 और ओकरा जवाबमे इंग्लैंड जे छै से एकटा, इंग्लैंडोके कही जे एकटा इतिहास रचनाइ और 246 ग्राफ जे छै, चाहे ओ स्कोरके होय विकेटके होय, लगभग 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 समानान्तर रहलै। केओ गोटा ई नहि कहि सकै छलाह जे एहि मैचमे की हेतै, लेकिन अन्ततोगत्वा चीज उएह भेलै जे भारत 7 रनसँ जीत कऽ जे छै से अहमदाबादके अपन टिकट सुनिश्चित केलक। 8 मार्चके भेटै छी हमरा सब आओर उम्मीद करै छी एकटा भारतवासीके नाते जे हिस्ट्री रिपीट रिपीट सेहो हेतै आओर हिस्ट्री डिफीट सेहो हेतै। जय हिंद, बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।